खो न खो, पुआर नहि खेबही तऽ कथी खेबही? कतऽसँ हम तोरा घास काटि के लाबि देबो? आँय, चौरियोमे घास नहि है, सब घास कटनी सब घास काटि काटि के लऽ गेल हो, अपनो खेत आबि के घास काटि के लऽ गेल हो। आब जेहा हो सेहा खा ले आबि के, बुझली? आ बिहान से तोरा शीशो के पत्ता खरेर खरेर के लाबि देबो, बुझली? तब आइ तऽ हमरा 50,000 पठान जो, 50,000 जाइ छी हम बुढ़िया कहबै, जाइ छी हम उठाइ ले। आइ तऽ हम लहान बाजार खनिते चलि जेबै। की की लेबै नहि लेबै कुछो मने ने पड़ैए। हमर बहू चलि गेल हौ नहिरा, असगरे हम कथी कथी करबो? घास काटबो कि घरमे हम भात भनसा करबो? कथी करबो? ये तो ओतऽ घास खाइ है। नमस्कार भौजी। हाँ हाँ फेकवा, कथी करै छियै तऽ? हे भौजी, यहाँ गाय माल के खिबै पिबै छियै। एह बाप रे, खाली तू तऽ यहाँ काम करैत रहै छी। भौजी, अहाँ तऽ ऐश्वर्या राय जकाँ लगै छी। एह बाप रे, हम तऽ ऐश्वर्या राय नहि, ओहियो से नीक लगै छी हम। नमस्कार भौजी। हाँ नमस्कार नमस्कार। भौजी, अहाँ बहुत सुन्दर लगै छियै भौजी, कोई वर्णन नहि कर सकैया। साचो फेकवा? हाँ भौजी। भौजी नमस्कार। हाँ नमस्कार। ई साड़ी अछि से भौजी अहाँ के फूल फाल वाला, हमर मन में बसि गेलो साड़ी भौजी। ए बाप रे, साड़ी के देख के तू फिदा भए गेली? हाँ भौजी, हमर बहू जे तोहर जखा रहतियौ ने तुम देखते रहती हम अपन बहू के दिन ए राति। बाप रे, एना अथी किन के दहे ना हमर जगह तब ने तू देखते रह। ए फेकवा, बड रौद लागै छै स्कूल, चल ना ओने हमरे घर सर। चल ने ओतऽ भौजी, कथी करै छी? नीक लागै। तू जतऽ कहबी चला भौजी, हम ओतऽ ओतऽ चलि जेबो। हले बैठ फेकवा, तऽ बैठ। तखन से रौद में गप करैत करैत पसीना चलि गेल। हाँ तऽ अने सुन न फेकवा। हाँ। तू से अखन कहै छली से तोरे जकाँ हमर बहू हेतै तऽ हम देखते रहती। देखते रहती की? हाँ देखते रहती हम। तोर भैया तऽ कमाइ छौ विदेश में, तऽ ओतऽ से हमरा पैसा पठा दै छौ से खाली तू एहन सजले धजले रह। हाँ। हाँ, ताहि दुआरे तऽ हम एहन छी। अखन तो 50,000 पठा दे, अखन तो हम जेबै तऽ एहिसँ नीक साड़ी, एहिसँ नीक चश्मा, एहिसँ नीक दोसर दिन देखै, एहिसँ नीक रहबै हम। अखन तऽ जेबै हम 50,000 उठै ले, आ तू घरमे रहिके नहि कमाइ छी नहि खोटाइ छी, तू अपन बहूके कथी देबी आ कथी हेतौ तोहर बहू एहन रूप रंग? हे भौजी, हम अहाँमे नहि सकब। अहाँ पैसा वाली छी, हम छी गरीब दुखिया, अहाँमे हम नहि सकब भौजी। से हम नहि कहै छियौ फेकवा, तू जे भी कमाइ ले विदेश आ चाहे कतौ जे भी कमाइ ले, तब तू नहि। अपन बहू के देबी। नहि, हम विदेश तिदेश नहि जायब। हमरा धिया पुता है, धिया पुता के छोड़ के देबै तऽ के पालतै पोसतै? हाँ तऽ तोरो बहू के कोना केहन रूप रंग हेतौ? मौगी छोरी के तऽ है। यहाँ सिंगार है तऽ है यहाँ तऽ रहै छै। अहाँके रंग रूप है ने भए गेलै की? हे, की तऽ नमस्कार भौजी। हाँ ले नमस्कार नमस्कार। नमस्कार भौजी। नमस्कार हो। नमस्कार भौजी। हे प्रभु, ले नमस्कार। हाँ, नमस्कार। नमस्कार। दिमाग खराब एने कहली तऽ लागले छट छटा के। भैंसो के पानि पीबै के छै, रौद भऽ गेलै, खोलबो नहि केने हेतै कोइ। की कहियै। भाभी नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार। बाप रे, कतऽ चलि देलियै ते बनि सन के? है जाइ छियै अथी कथी कहै छै, पैसा उठाय ले, पैसा पठा देने छौ ने तोर भैया, तऽ वएह उठाय ले जाइ छियै, वएह काम। ए भौजी नमस्कार। नमस्कार। कतऽ गेल छली तू एहने बड़ा? ए अहिना गेल छली, जाइ छी भैंस के पानि पीबऽ पड़तै। ए बाप रे, भैंस के पानि अते दिन के? की करी भौजी, तऽ आब कोइ करे वाला नहि छै, करऽ पड़तै ने। लेकिन बड़ी चुकुन लगै छै भौजी। ए बाप रे, सच में? हाँ हाँ। भौजी नमस्कार। हे कथी खाली नमस्कार नमस्कार? देखी तो उ साँझ डुकल जाइ छै, हमरा खाली लेट छै, बीच बेर हम भेटत रही। हट। भौजी नमस्कार। नमस्कार। अरे सा कते चुआक लगै छै, कह ई हमरो बहु नहि छै एहन तेहन छै। बाप रे बाप, ओहो तऽ सुन्दर छै। पैसा के गर्मी छै की का, गैर फूल के तऽ सुनमा भऽ गेल छै। नमस्कार जे केलियै। की करबै, अपने करऽ पड़ै छै, नहि करै छै अपन मनके मौजी, जखन मन जतऽ होइ छै ततऽ जाइ छै। कथी करबै आब? नहि झाँटियै तऽ इहो नहि हेतै। कथी करू, हमरा देखल जाइए नहि। गै काकी। हँ, की कहै छै? कथी करै छी? तू झाड़ै छी? हँ। हँ तऽ पुतहुआ के ने हिरबैन हौ? तऽ कथी करबै कहने? कथी करबै नहि? कथी? आ भैया विदेश गेल हौ ने? हँ। पैसा उठबऽ गेल हौ, 50,000 रुपया तोहर पुतोह आइ के अखनी उठबऽ गेलौ। पचास पचास हजार हजार हमरा कहलकै अखनी। रौ आँय? तऽ हमरा कहाँ छौड़ा कहलकै फोन करके आ मौगियो ने एको दाइ बजलै जे हम पैसा छोड़बऽ जाइ छियै। ए! बा पिन ओढ़ि लेलकै आ चलि गेलै। तोरा केना कहतौ आय? धान चाउर नहि छियै, पैसा छियै पैसा, बुझली कि ने? के पैसा सबके नहि चिन्है छै, बुझली कि ने के? रौ ठीके कहै छी बौआ रौ, आइ आबऽ दै ओहि मौगी के, आइ हम आइ रौ हमरे जन्मेल हा, हमरे सब कुछ केला। आइ आ पैसा आबै छै तऽ चुपे चापे राखि छोड़ छै, हमरा देखो नहि दै छै। आइ रह भने कहला बौआ तू हमरा रौ, आइ आबऽ दै। हेतै हेतै काकी, हम चलै छियौ। तऽ ले जो जो, आइ आबऽ दै कनि आइ ओकरा। ए कते गेल छलही तू हे? तब सहिज धैज के गेल छलही। ए मैया, कतऽ जेबै? गेल छलियै अथी चूड़ी पिन्है ले। आइ हे तू कहै छी हम चूड़ी पिन्ह गेल छलियै, सोय जानी तू कखनो को चलै छी आ ई छौड़ा हमरा ठेकुआ कहलकै जे गै काकी गेल छौ पैसा उठबै ला भौजी 50,000 रुपया भैया पटेलकौ। गे माय गे माय, तऽ भर खर तऽ आबिते छी मैया, अखन तऽ तोरा वएह बात कहबे करतियौ तऽ कथी तू पहिनिये चढ़ि पैच के कोई कुछो कहि दे से फर दबर एकदम से लगा लै छी मुँहे मे। तऽ नहि बुझली तऽ आब नहि कहली आ उ छौड़ा आबि के कहलकै तऽ ओरा आ हमरा नहि तामस उठत। कहत तू आ एकटा बात सुन हमर, फेर झगड़ा नहि करै ला शुरू करिहे। ओते जे तू सजि धजि के ई तोरा तऽ आँखि नहि सुझै छौ से वाला बात नहि छै, आँखि सुझै छौ आ तब तू इएह टाके गोगो चश्मा लगा लै छी आ एकदम से बुलल फिर छी आ छौड़ा सब जे तोरा नमस्कार नमस्कार करै छौ से तोरा नमस्कार नहि करै छौ, तोरा जिसकाबै छौ, से तू बात बुझै छी? आइ काल्हि के फैशन इएह छियै तऽ इएह नहि करबै तऽ कथी करबै? पैसा पठा दै छै तऽ कथी तोरे हमरा लाइन है कथी तोपचा के राखने रहबै? हगै पैसे पठा दै छौ तऽ तू कथी हबे गरीमे उड़बी? हम नहि कहै छी जे नहि पीन, पीन कतहु जाइ आबैत हुआ पीन ले आ ई भरि दिन 24 घंटा पीनने रहै छी तब तऽ छौड़ा सब जिसकाबै छौ। छौड़ा तऽ छौड़ा, लोको सब टोलमे गुद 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 करै छै, ए फलनीके बेटीके देखी बेटा पुतोहुके विदेशिया पैसा आयल छै से उड़ले फिर छै, एकदम शान देखबै छै। ओनंग नहि कर, बुझलिही? लोक नहि नीक कहै छौ। हे काकी। हँ कथी? एकटा बात किया ने कहै छी? कथी रौ, कथी कहै छी रौ? हे रौ कथी कहै छै? धर मारे मुँह एकटा बात कहै छियौ हम तोरा। तोहर पुतोहु छौ ने? हँ। पुतोहु? हँ। ओ बेचुआ बुढ़बा छौ ने, बुढ़बा बेचवा बुढ़वा जे फसल हो तब एहन चश्मा लगा के हिरबाइन बन के बुढ़वा के भेटा जाइत रहे। आ गई मैया के बड़ा। हाँ। साचे कहै छी साचे रौ। नहि तऽ झूठे। आँय, गौ बाबू गौ बाबू तब ई एहन करने फिरै हाँ, छै की? हाँ। कथी भऽ गई? एहन मौके के तऽ काम से बाहर निकाल दियक चाही। गई मे। हाँ। गई मे हे गई, तू हमरा गाम से भगे भे। हाँ। आइ के हमर बेटा अखन के मरि गेलै गई। हाँ, हाँ। आ कथी भेल? पहिले तू पहिने कह ना कथी। हे गई, तू एना केना उदाम भऽ गेल छी? हमर बेटा अखन के मरि गेलै गई। के तू पहिने कथी ले एतेक उदाम होइ छी? तू पहिने बोल ना कथी हे भेल? गई, तब तू एते साइड धर के तू कहन ओहि बेचुआ बुढ़वा से फसल छी गई। हाँ। गे माय गे, के कहल को हे तोरा? बेचुआ कहल को अखन के। ए, निर्लज्ज खाइ के कथी कहली तोरा? कोन बेचुआ बुढ़वा? गौ बाबू, गौ कहिया बाबू, फसल छी? कहिया गौ फसल के रहब तोरा? कहिया गौ। फसल छौ? हमरा छोटुआ कहलकै। छोटुआ? हाँ। छोटुआ? हाँ गई, तू हेबो करबी तब तू हाँ। एहन के चलै छी एकदम वो गो चश्मा लगा के ए चलै कोई। हमर एहन फैशन देख के तोरा मन है से गोटे गाम के छोरा मुसा जरा हम फसल छै? ए गोटे गाम के नहीं कहै छौ, ओहि बेचुआ बुढ़वा संगे। हाँ। अरे और भी बुढ़वा ला केना के गेलही गई? गई। लोग की कहतै हमरा गई? ए कोन बेचुआ बुढ़वा? हम आइ तक तऽ ककरो कोनो बेचुआ बुढ़वा के ने हम देखने छी ने नाम सुनने छी, तऽ कोन बेचुआ बुढ़वा जरे? हाँ गई, यहाँ बेचुआ नहीं छै, ओ पड़ोसिया ओहि घर से ओहि कता घर छै। हाँ। तऽ हम उ बुढ़वा से कोन मतलब हमरा है? दुईटा तऽ दियोरे छै, फेकुआ उबेल छोटवा। आइ तोरा आँखि में पट्टी बान्हल छौ, आइ तक हमरा देखने छी कोनो छोरा मुनसा जरे बोले तऽ? से तऽ ठीके कहै छै ई मौगी, कतौ ने देखै छियै केकरो से बजैत भूकैत। आइ रौ तऽ तू केना के एहन बात हमरा कहि देलही रौ बौआ? आइ आइ से तऽ वास्तविक कहै छी, कोनो एकटा तोरे से बच कि ओहि छोटुए से? गै बुढ़िया, हम अपन आँखि से देखलियौ, बेचुआ काका संगे बैठ के गप करै छलहुँ तऽ हम कहलियै फैसे गेल है। रौ टिकटो हुआ ने रौ, तोर दिमाग नहि छौ रौ? आइ रौ केकरो से बजलै तऽ बजते में आदमी फैसे जाइ छै। आइ ले कह तऽ, हे तू हमरा कहली तऽ वास्तविक ओहन रंग के रहन सहन हमर पुतोह के नहि देखने गई छी। हमर सोचे है वही न। हरो ता ओहि सोच के तू बदल ले। कह तऽ आ किन साइज जे तू फोन करके हमर बेटा के कहि देती तऽ आइ हमर बेटा के की हाल हेती? की बात नौकरिए छोड़ के घर चलि एतियै। आ सेहो से ने देखै छी कते के बेटा कते दुश्मनियो से फोन करि दै छै या साँचे रहै छै, ओ तऽ आब बातके बात छियै। कते विदेशेमे फाँसी लागि जाइ छै, मरि जाइ छै, कते गाड़ी से कूदि जाइ छै। देख फेकुआ जे हे, ओहन सोच नहि राख बौआ, ओ गलत छौ, तोहर दिमाग गलत छौ बौआ। रौ ससुर पुतोह के देखी प्रेम कहल सबसे होइ छै, माय बाप बहिन सबसे होइ छै, कि गलते काम के प्रेम नहि होइ छै। ई तोरा नजर के धोखा भेलौ बौआ, बुझली? एहन आइ दिन से काम आइ छोड़ि दे। तारीख से ई सोच तू दिमाग से निकालि दही। बाप रे, तू तऽ जीते जिंदगी लोग के मरवा देबी बौआ रौ। आय आइ दिन से एहन बात नहि हेतै, बज हेतै, बेटा। हेतै, हे काकी, हेतै। अरे छोड़ माय, आब ओकर दिमाग छी कि कथी छी। आ जाओ बेटा, जाओ तू जो। हेतै, नमस्कार होइ। हाँ नमस्कार हो, जो जो। हे कनिया, जो तू जो, आब जे भऽ गेलै भऽ गेलै, आपस में हमहूँ जा सा कहि देलियौ दुख रे घर, जो काम धंधा कर। हेतै माय, आब पैसा उठा के आन लिए चल घर हाँ में। तऽ हेतै तऽ हम लए लेबै। अले माय। हे।